मिथिलावासी, हेलो दर्शक, हेलो गाइज, अहाँ सब केना छी? और विश्व के आठवां चीज अहाँ सब देखै छी, हमरा सामने प्रस्तुत छै और जकर गाछ सीधा अहाँके डायरेक्ट देखाइत हैत। और ई धर्मवीर ठाकुर जे अहाँ सब देख रहल छी और विश्व के आठवां फूल छै। और एतऽ नीचामे देखबै ने तऽ काफी मात्रामे फूल छै। फूल अहाँ सब नहि देखने हेबै, देखने हेबै तऽ कमेंट कए कऽ नाम बतायब। बिना वीडियो देखने अहाँ सबके कमेंट कए कऽ नाम बतायब तऽ बुझि जायब। तहन बुझब अहाँ सब देखने तऽ चलू वीडियोके पूरा देखी आर स्किप मत करब, किएकि बहुत पौधाके एहिमे नाम बतेलहुँ हँ, देखेलहुँ हँ। फिलहाल दिल प्लस खुश, दिल रहबे करैए, खुश भऽ जेबै देखबै तऽ। दिल तऽ पहिले सङ्गमे यऽ आर खुश देखबै तऽ भऽ जेबै। चलू दिल खुशके साथ देखू, सुनू आओर मजा करू। आउ। नमस्कार मिथिलावासी, हम दिलखुश ठाकुर अपने तमाम मिथिलावासीके एकटा नवका ब्लॉगमे हार्दिक अभिनन्दन आओर स्वागत करै छी। मिथिला टूर पर अहाँ तमाम मिथिलावासीके हार्दिक अभिनन्दन करै छी। आओर हम एखन फिलहाल पहुँच चुकल छी ई अन्हरी पोखरि जे खेसरैला बादमे यऽ आओर काफी ज्यादा सुन्दर छै। आओर बुझियौ ने, चारू साइडसँ घनघोर जङ्गल छै। आओर हमसब एखन फिलहाल बीच जङ्गलमे आबिकऽ अहाँ सबके किछु पौधाके बारेमे बतायब आओर किछु दृश्य अहाँ सब देखै, चमकैत दृश्य अहाँके भेटैत हैत। पता यऽ हिनकर नाम की छियै? एकरा केचली कहै छै। आओर ई काफी ज्यादा मात्रामे तऽ उपलब्ध यऽ। आओर ई घासके पता नहि की नाम छै। ई घासके नाम की नाम छियै, नहि पता। शायद महींस जरूर खाइ छै, गाय महींस, लेकिन एहि घासके नाम तऽ हमरो नहि पता यऽ। 2 दिन लए बाहर गेलहुँ, सभटा बिसरि गेलहुँ। आओर आउ, ब्लॉगमे बनल रहू आओर भी गाछ देखायब। आओर ई गाछ जे अपने सब देख रहल छी फिलहाल, ई छी दिनामे लगैवला। आओर ई गन्ध गजब हैत। जो किनको लैके हुए, फ्री ऑफ कॉस्टमे एतऽ उपलब्ध रहै छै। देखै छियै कते मात्रामे। आओर चलू, जङ्गलसँ हम बाहर निकल छी। महा जङ्गल छै यौ। आओर ई धर्मवीर ठाकुर की यौ, ई कते जङ्गल छै, कनि एक बेर कहियौ तऽ। घनघोर। आओर ई धर्मवीर ठाकुर छी, हमरा सङ्गे सङ्गे आयल हँ। आ घनघोर ठीके चारू साइडसँ जाउ तऽ बीचमे पोखरि छै। आओर ई पोखरिमे जल्दी आदमीके घुसैके साहस नहि होइ छै। चलू, अहाँ सबके देखबै छी। डरो खूब होइए। आओर ई पोखरिसँ बाहर निकलल छै, खड़ा खड़ा देख रहल छी, खड़ी छियै तऽ किछु पौधोके बारेमे बतायब अहाँके, जादा हमरा नाम पता यऽ। ई देखियौ, कते ब्यूटी आओर नेचुरल ब्यूटीके रूपमे अहाँके काज कए सकैए। आओर ई सुन्दरसँ जङ्गल देख सकै छियै। देखियौ तऽ कते महा जङ्गल छै। बीच जङ्गलमे हमसब फिलहाल पोखरि किनारमे, रास्ता छोट छिन बनल छै, लेकिन महा जङ्गल छै। अहाँ देखियौ, जहाँ तक देखायत ने, पूरा जङ्गली इलाका छै। धर्मवीरके किछु फँसि गेलै शायद। आओर एकटा एहि महारपर जे कहियौ, कमसँ कम 10-20 बीघाके महार हेतै। आओर महारपर एकटा सबसँ बड़का लोहाके रूपमे उपलब्ध यऽ, जकर नाम छै शीशो, शीशम जकरा कहै छै, शीशो कहै छै। लोहोसँ बेसी मजबूत होइ छै आओर टिकाउ होइ छै, जे महारपर खूब यऽ। आओर दतमैनो खूब यऽ आ खरो ओहिपर खूब होइ छै, कुश डाभी जकरा कहै छियै। तऽ काफी मात्रामे उपलब्ध। आओर अनेक भी पौधा छै, जे पौधा अहाँ सब, मतलब हमरा तऽ खुदे नाम नहि पता यऽ। कते एहिमे पौधा छै कि हमरा खुदे नाम नहि पता। जेना ई देख लियौ, अजीब से लागत। ई देखियौ, एकरा दिनाइमे काज आबै छै। जे जे आदमी सब पूरा दुनिया थाकि जेबै तहन जे जे जड़ी बूटीवला काम बुझियौ ने, जड़ी बूटीवला भी ब्लॉग्स अहाँके भेट जायत। देख सकै छियै, काफी मात्रामे ई पौधाके। अहाँ कमेंट करब तऽ कोन छियै। एहिमे शायद फरो होइए। आओर देख सकै छियै, फ्री ऑफ कॉस्टमे लताम या मृगमणि जकरा कहै छियै। चलू, ब्लॉगमे बनल रहू। आइ अहाँ सबके ब्लॉग जे यऽ, शानदार बाधेवला देखायब। कहै छै गहूँम तहूम पाकि गेल छै, राइयो पाइ लगभग अधपक्कू पर छै एखन। ई देख सकै छी गहूँमके हालत। 1000, 2000, 5000 बीघाके सबटा जे छै प्लॉटिंग छै। जहाँ तक देखबै अहाँ, गहूँमे नजर नहि। देखै छियै, हम एखन गहूँमे बाटे जा रहल छी। बीचमे रास्ता बना देलक आरामसँ। सोचलहुँ किछु पक्षी अहाँके देखायब। जानवर छलै नहि एखन फिलहाल जानवर। आओर दूरसँ देखियौ, कते घनघोर जङ्गल छै। आश्चर्य लागत, अन्दर ढुकैके हिम्मत तऽ नहिए करत पक्का। पूरा जङ्गले छै, पूरा जङ्गल सकै छै। राय पाकैके स्थितिमे आबि गेली। आओर जे भी काफी मजा लागैत हैत। एतऽ अधकट्टी अधकट्टा नहि चलै छै, सिर्फ चलै छै देसी मिट्टी, देसी गवार जकरा कहियौ। कोनो दिक्कत नहि, फर्क नहि पड़ै छै। आओर देसी मिट्टीके चीज अहाँके देखायब, बिल्कुल अहाँके आओर कतहु नहि भेटत। देख सकै छी जे 1000, 2000 बीघाके प्लॉटिंग छै। अनेरो हमरा मिथिलामे रोपऽ नहि पड़ै छै, अपने मोने बहुत जङ्गलमे भऽ जाइ छै। हमरा हमरा तऽ पहिले कहलहुँ, हमरा खुदे बहुत पौधाके नाम पता नहि छै, फिर भी किछु किछु पौधाके नाम पता छै। आओर ई पौधा देखियौ, बहुत कीटनाशक होइ छै। एहि पौधाके नाम छियै, एकरा की कहै छै, काँटवला किदन तऽ कहै छै एकरा। एहिमे दूध बहुत होइ छै महींस सबके। पता नहि, हमरा खुदे नाम नहि पता यऽ, केना बतेबै। आओर एहि जङ्गलमे एज्यूम कए सकै लगभग लगभग तऽ अहाँके सओ रङ्गके पौधा भेट जायत जे जड़ी बूटीमे यूज होइ छै। हम तऽ जड़ीवला बूटीवला इंसान नहि छी, फिर भी अहाँ सबके हम देखा दी कि ई छी सिक्कटके। ई तऽ हमरा पता, ई सिक्कटके छियै। ई छियै शहर शहर फोका। हँ, ई शहर फोकाके छियै। पता नहि, अहाँ अपन अपन स्टेटके अनुसार बदलैत हैत नाम, लेकिन एकरा कहल जाइ छै, ई वएह टाइपमे आबै छै लत्ती, अमर लत्ती, सॉरी। हँ, ई अमर लत्ती छै। ई बिल्कुल अहाँके लतरत। आओर ई देख सकै छी सुन्दर सुन्दर फूलके जे सिमर गाछ, सिमरवला एगो वीडियो हैत। सिमरके फूल अहाँके एको गो अजूबा लागत। ई विश्वके आठमा अजूबा छै जाहिमे एको गो पत्ता नहि, खाली फूले फूलटा भेटत। एकर नाम छी अहाँके। आओर एकर फूल जे देखबै तऽ अहाँके मोन प्रसन्न भऽ जायत। फूल देखियौ तऽ देखियौ, एगो फूल केहन केहन होइ छै। ई देखियौ तऽ फूल अजूबा फूल, विश्वके आठमा आश्चर्य छै ने। हमर मिथिलामे लगभग अहाँके भेट जायत। ई अजीब फूल होइ छै। एहि गाछमे एको गो पत्ता नहि भेटत, खाली फूले फूल। चलू, एगो फूल तऽ हम उठा लेलहुँ, बाँकी नीचाँमे फ्रीमे छै, अहाँके एको रुपैआ नहि लागत। आओर देख सकै छी, चलू जड़िसँ अहाँके देखाबी। गाछ तऽ काफी मोटा छै। आओर एन्नासँ लए कऽ देखियौ तऽ कते हाइट हेतै। हबे छिप्पीपर जाके छै, लाल लाल देखाइत हैत, नहि तऽ देख लियौ लगसँ, अहाँके देखा दी। ई फूल एहने होइ छै, बिल्कुल केराके केरा जकाँ साइजमे होइ छै, बट फूल जे छै ने फ्री ऑफ कॉस्टमे छै, एको रुपैआ नहि लागै छै। ई गाछ अहाँ सब देख सकै छियै, नजदीकसँ ई देख सकै छियै। अहाँके एक एक इंची पर काँट भेटत, लगभग लगभग एक एक इंची पर काँट छै एहिमे। की धर्मवीर ठाकुर, एहिमे कते काँट हेतै यौ? एम्हर तकियौ कनि। बहुत, मतलब एगो आदमी चढ़ि हेतै गाछ पर? नहि, सम्भवसँ बाहर छै, किएकि देख सकै छी एक एक इंची पर सुइ जकाँ मतलब गाँथल छै। एते सुइयो नहि गाँथल रहै छै। फूल अजीन अहाँके भेटत आओर प्राकृतिक नेचुरलके साथ देख सकै छी। कहलहुँ तऽ फ्री ऑफ कॉस्टमे छै। कतेक फूल देखाबी, फूल बिल्कुल जे छै चढ़ै नहि छै भगवानके, लेकिन एकर एक बेर जे देख लेबै ने, अहाँके लागत सचमे यार अजीन टाइपके अछि। हमरा देख कऽ तऽ आश्चर्ये लागि गेल। सामने देख सकै छियै, ई साहुरके गाछ छै जे ओहो काफी मोट यऽ। आओर काफी गाछ छै। तऽ ई बाँस भऽ गेल। पहिले कहलहुँ अहाँके शुद्ध देशी मलाइ माल चीज भेटत। आओर ई देखै छियै अमर लत्ती काँट जे छै, देखियौ काँट केहन खतरनाक छै। कहलहुँ एलहुँ तऽ बाध घुमि ली, सङ्गे सङ्गे अहूँके घुमा दी अपन चैनलके माध्यमसँ। आओर ई देख सकै छी सुन्दरसँ बसबिट्टी। आओर ई गाछ देखबै, किछु दिनका बाद फड़त तऽ अहाँ कतेक सुन्दर लागत। तऽ चलू, जय मिथिला, जय मैथिली। एतऽ काल तक वीडियो देखै अहाँ तमाम मिथिलावासीके हम दिलखुश ठाकुर दिलसँ आभार प्रकट करै छी। आओर ब्लॉगके हम एतै एंड कए रहल छी। चलू, अहाँके ब्लॉगमे बनल रहब। आ धर्मवीर ठाकुर एक बेर हँसि दियौ कनि। जय हो, जय भारत माता की जय हो। अहाँ सब देख सकै छी, अहाँ सब कते मिनट अंदर मे रहि जेबै। आओर अहाँ सबके एगो गजब चैलेंज देखा रहल छी, देखियौ। आओर एतऽ तक तऽ ब्लॉग देख लेलहुँ। आओर ब्लॉगके आगाँ अहाँ सब कनि कनि लिअ। कनि एहि दुआरे लए कि आम एहिबेर बहुत फड़ल छै। आओर देख सकै छी मज्जर एहि चीजके सबूत दए रहल यऽ जे आम काफी मात्रामे यऽ है। प्लीज अहाँ सब गाँव आबि जाउ। जे भी बाहरसँ वीडियो देखै छी, हुनका सबके लेल पार्सल कऽ देब, आओर जे भी रिलेटिवमे छी। बाँकी लोग जे भी आओर दर्शक देखै छी आओर सब्सक्राइबर देखै छी, ओसब कनिए कनि लिअ। फिलहाल बाहरवला, गाँववलाके लेल नहि कहै छी, बाहरवला जे देखै छियै, एक बेर कनि लिअ। कनैके अलावा आओर किछु छै नहि। तऽ प्लीज अहाँ जे देखैत हैब आओर हमरा गारि तऽ जरूर दैत हैब, गारि नहि दिअ प्लीज हमरा। अहाँ हमर मकसद रहैए कि अहाँ गाँवके चीज देख लियौ आओर गाँवके चीजके इंटरेस्ट लऽ लियौ। दिलखुशके बात मकसद एतबी रहै छै, ई नहि रहै छै कि बस हमरा सब गारि नहि दिअ। बाँकी अहाँ सबके वीडियो केहन लागल आओर प्लीज कमेंट कऽ के बतायब। आओर मेहनत रहै छै भाइके, सपोर्टो कऽ देबै।